कहू हाँ। अहाँ से सुंदर नहीं अहाँ के मम्मी यऽ। हाँ, तो जाओ ना भैया से बियाह कर लू ना। दो भाई से बात नहीं कहलिय, मतलब व्यवहार में अखन तऽ अपना से बियाहो नहीं कैलिय आ से मम्मी जी हमरा एते मानै छथिन बेटो से ज्यादा। हम अहाँके नहि मानै छी एको रत्ती नहि। देखिए आब अहाँ तुलना केला करऽ लगै छी। हम कहऽ चाहलियै कि अखन तऽ अपना सब तऽ बियाहो नहि केने छी आ से अहाँके मम्मी हमरा मतलब दमाद से बढ़ि के मानिय से कहे चाहलियै, आ जब बियाह कऽ लेबै तऽ कते मानतै। हम तऽ कथी कहै छी बाबू, एहिमे के बियाह पंचमी में कऽ ली तऽ ठीके रहितै नहि? हाँ, हमहूँ तऽ सएह कहै छली कि कऽ लीती, एते दिन कते दिना घुमब हाथ में हाथ। हाँ, एहिमे की बियाह पंचमी में 75% कऽ लै छियै हाँ। आ 25% अगिला बियाह पंचमी में करब, होतै? 75% बियाह होई के मतलब एहिमे की सगाई कऽ लै छियै आ पौरका बियाह कऽ लेब, आ बुझली? हम नहि से सब बुझै छी, हम एम किए बियाह करब। दू भाई एम के सगाई बियाह सब चीज कऽ लेब। हाँ, एम के बियाह करब। के दैया, ई तऽ उहे छड़ा है जे मनतोरिया जरे घूमै छलै। आब ई कोन छोरी सप्तरी वाली के बेटी जरे घूमै है? कुछो खराबी होती तब ने उ छोरी छोड़ देलकै, आ आब ई सप्तरी वाली के बेटी जरे वा फदका करी। एकरा सबके अलगे लीला है, गाँव समाज के लोग कुछो नहीं कहे। पोछा गेलै आब गैस चहल हल कऽ कपड़ो सुखाइए देबै। आब रौदो चलि एलै अंगनामे। जा, इहो सब चलि एलै। गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो मेहमान। आगे छोरी। हाँ माय। जब मेहमान आबै छलै तऽ तोरा कहबाक चाही ने हमरा फोन करि कऽ कम से कम जे मेहमान आबै छ। हम कहि ला बिसरा गेलियो माय। तू तऽ ओहिने सब दिन बिसरा जाइत रहै छै। मेहमान आउ ने, आउ ने, बैठू ने, हम कनि दूध नेने आबै छियै। ए मम्मी जी, कैला दूध लाबऽ जाइ छी? पानि हमरा दऽ दू, गरम पानि कऽ के कनिका पी लै छी। केहन बात करै छियै मेहमान? आँय, हमर दरवाजा पे एलियै आ चाय नहि पीबै? हम दूध लऽ कऽ अबै छियै चट। गे छोड़ी, ताले बैठ तू सब, हम अयली चट। छोड़ि दियौ ने माय। देखलियै, देखलियै कि नहि? तब हम कहै छली कि अहाँके मम्मी कते मानी है। से तऽ हम देखबे कर छी, मानत कैला नहि? हमर माइयो है करी क्या, अहूँ छी करी के। चलू बैठू भैया। दो भाई तो कनिका लगा के गोर भऽ गेल छी तऽ। कतऽ चलि जाइ भोरे को, हमरा तऽ मन जरा दैया। भनसा कथी करी नहि करी, खैबो नहि करते अनेक रंग के तरकारी। ये काकी, चोटो लागि गेल? नहि लागलै, ये कनि भिजबे केलै। केना छी, ठीक छियै? हाँ, ठीक छियै। कतऽ जाइ छियै? दूध लाबै लए। दूध? अहाँ तऽ चायो नहि पियै छी दीदी। आब घरमे चलि आबै है ने लोक सब। लोक के आयल है ने हमरा कहऽ वाला है से? आब तोरा से कथी छिपाबिय? हाँ। हमर मेहमान आयल है तऽ ओकरे खातिर दूध लाबऽ जाइ छी, चाय बना के देबै। अहाँके बेटी जे एगो करी के बाद रे बतियाइ है से आयल है? हाँ। ये अहीं दीदी, आ बियाहो शादी नहि भेल ना जे घर में आबऽ दै छियै लोक एहना में, अहाँके कथी कहत से कहू तऽ? ये जकरा जे कहै के हेतै ने से कहतै, बुझलक कि नहि? हम तऽ एतने सोचै छी, हमर घर आबै जाइ है ने तऽ हमर बेटी ओकरा जरे बियाह करतै आ लोग बजबे करतै तऽ कतेक हम मुँह बंद करबै? सेहो बात है, लेकिन एगो बात कहू, हमर मन में जा से कहै छी। हाँ, कह। हमरा ओ लड़का के चालि नहि नीक लगै है, व्यवहार हमरा नहि नीक लगै। केहन बात तू बजै छ? व्यवहार? बाप रे बाप, व्यवहार में तऽ ओकर कोनो कमिए नहि है। जखनिए अबै है तखनी हमरा चटसिन गोर लागि गेलै आ मम्मी मम्मी, भाई को दोसर चीज कहबे न करै छै, एनी टाइम मम्मी मम्मी कहैत रहै छै। बड़ नीक बोली विचार। तऽ ओकरा दिया पूरा कुछ जानै छी अहाँ सब? अहाँके बेटी जानै? हाँ, जानै है। जानै छी कथी अहाँ सब? अहाँ सब कुछो नहि जानै छी, जानै छी हम सब बात, बुझलियै? आ हमर बात करत तऽ हम कहै छी छोड़ा के घर आबऽ जाय नहि दियौ, बेटी के हट। हे, हम ककरो बात नहि करबै, बुझलक कि नहि? टोल समाज में ओहिने 17 रंग के बात बाजैत रहै छै। हमरा हमर बेटी के कथी नीक लगे है ने, ओहिसँ हमरा मतरे मतलब है। जा अपन रास्ता में। हाँ दीदी, जाओ, जैबे करै छै। नीक बात केकरा पचे है आइ काल्हि से? जहिया भोगतै तहिया बुझतै, कहतै लवली कनिया सही कहै छल। आ एगो बात कहै छी, जेहने जे मम्मी जी खाना बनबी है हाँ, तऽ तेहने अहूँ के बना के हमरा खियाबऽ पड़त। साल हमरा मन तऽ करै छल कुंभकर्ण लेखा एक दिन धऽ के कसिया के खा लू आ 6 महीना अहाँ जरे सुतल रहू। हाँ, तऽ यहाँ खा लेब आ 6 महीना तक सुतले रहब, हम केला सुतब 6 महीना से? हम एहि दुआरे कहि देलियै कि मम्मी बहुते टेस्टी बनबी खाना तऽ अहूँ के बनाबही पड़त। हाँ, तऽ बेटी छी ओकर तऽ ओकरा जी का हमरा नहि एतै बनबऽ, से बना लै सेहे छियै। कहलियै। पहिने अहाँ तऽ बियाह तऽ कऽ लू। दो भाई तुरन्ते अहाँ खिसिया जाइत रहै छी। कहलियै जाउ ने घरे, लेट भऽ गेलै, हमहूँ जाइ छी घरे। ठीक है जाओ, बिहान मिलब फेनो। होते नहीं तन साँझ में हम घर ही आब। होते जाओ आबि कऽ। होते, बाय। बाय बाय बाबू। हो भैया, रुके ना कनिका, तोरे से काम छेलैया। की काम? लवली भौजी के आरो दोसर काम नहीं रहै छौ कोनो? कोन कते काम तऽ करे, घर के सब काम उहे करे, हम थोड़ी करै छी। ओ काम करै छौ कि एहि घर के एहि घर झगड़ा लगबै छौ? झगड़ा लग गे, कथी भेलै? कथी केलको हमर बहू? मान कऽ चल हम ककरो से लभे करै छियै तऽ हमरा माय के केला जाइ छौ जे हो से हो कहै लड़का नहीं नीक है, एहन है ओहन है, के हम चिन्है छी? हम लव करै छी तऽ हम बुझै छी केहन है के नहि। हाँ, उ बात तऽ तूहे बुझबी कि ने आ हमर बहू बीच में बजे हा। हाँ समझा दहन ओकरा, नहीं तऽ हम दोसर दिन से गाय पर जेबो घरे। गए गए दिल तोरिया, गारि तारि नहीं पर, हम ओकरा समझा लेबी, तू कुछो नहीं कह। कहलको ने एना से ओना करियो बात के। हाँ ओनी से ओनी कर छौ, हमरा माय के जाइ छौ खाली कहऽ लागी। ठीक है, तू जो तू जो तू जो। ठीक है हम जाइ छियौ, तोरा बात में हम नहीं कुछो कहबै, समझा दहन भौजी। हाँ हम समझा देब, समझा देब बौआ गे। ओहि मौगी के कोनो काम धंधा जखन ते नहीं मिले है तखन ते एहि घर के झगड़ा, एहि घर, एहि घर के झगड़ा, एहि घर करे। एकरा हम मुड़िया नचा देबै, मुड़िया नचा देबै सार बेटी के। कहिया लेलकै ई टकना आ एकटा दिया जाके एकरा टाइम नहीं होइ छै के 10 दिन भऽ गेल। ए एना रह। कथी चलेले टूर मार के? तोर हरदम के मुंह बसल है, तू की करबा में लागल छै? हमरा जेल करवा देबे हमरा, तू लोग से गार बात सुनबेबे? हम केकरा कथी कहै से अहाँके जेल भऽ गेल का चट देना बैठा देना। आहा, कते सत बात, कते सत बात आइ बुझे? गई। पूरा टोला तू ढिंढोला पेट देने छी। कथी के हम ढिंढोरा पीट देलियै या? सब तरीक बाली के बेटी कोन छड़ा देने रहा है हैं? आ उ केहनो है, उ सार थुथु रे मुथु रे जिया रे, तू सर सफाई दिया वाला कोन केला केला दे जो कोन जरूरी तोरा? ये हम तो अपना जान के सब परिवार के कह देलियै से ये दीदी एना एना करै छी, गांव के लोग चारि गो हंसत आ धूर छिया करत, कोई बुद्धि नहीं देत आ हम दे देलियै। हम कहली से एना घर में नहीं आबऽ जाय दियौ। एकटा बात तू कह, तोरा सब दिन कहने छियौ 10 रुपया दे, 10 रुपया दे, लेकिन लोग के बुद्धि बुद्धि दे, लोग के बुद्धि दिए वाला काम नहीं, काम नहीं। भात खाए लाबे तो लोग के भात खिया दे, लेकिन बुद्धि नहीं। केला मारै छियै? पूछी पूछी ने केला मारै छियै, कथी केलकै? ये पदमपुर वाली दीदी वही सब तारी वाली गई तो कहलियै भलाइये वाला बात हमरा मर्दबा के सिक्का पर चढ़ा दे के कान भर। देख मौगी, अखनी भलाई के दुनिया नहीं है, ककरो भला भोंक दे उ दुनिया है, लेकिन भलाई करे वाला दुनिया नहीं, नहीं तो चिपा जेबो हम, बुझलिए? हाँ। भऽ गेलै, आब हम कान पकड़ै छी, केकरो घुसाबू घर में हमरा कोनो मतलब नहीं। नहीं नहीं भौजी, एकटा बात कहू त हाँ, ये पदमपुर वाली ई सब तरी वाली के जेहन लड़का पसंद है ना अपन घर में घुसाबे, बेटी जने हंसाबे बजाबे, हमरा अहाँ के कोन मतलब है? ई बीच में पड़ते त ई ई गैर बात सुनते कि नहीं सुनते? ये तो लड़का नहीं नीक छै द्वारे कहि देलियै। देख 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 है देख। कनिया, निमने बात तऽ बौआ कहै छ, तोरा हमरा कोन मतलब? आब सब तोरी वाली के नीक लग है ने, नीक रहौ ने रह, तू हम की कर सकबो? हा बुझ गेलियै, आब केकरो नीक नीक कह के सही बात कहल के मर्दाबा। नीक नीक कह के तोरा हम बड़ टप टप आइए तो अहूँ बोलिए से समझा देते तो केला मार लग। ए, ई बिना मार के ई मौगी बुझा वाला है हैं? नहीं नहीं, हम आदमी थोड़े छी सब बात बुझबे, हम तऽ जानवर छी यार। देख देख, मुंह देख, मुंह देखियो। भेल हे कने, तू ने झगड़ा कर, अपन काम करा आ नहीं मारू कनिया के, हम जाइ छी। टोकना अखनी तक लियाई जे है। तो हम भी कनिया बोरिया पकड़ जेबै दिया लागी कहियो ना वहु लागी। देखी त ओहो में तू कनी लत फटवा देल, कनी हम छी कनिया बोरिया, हम केना जेबै? जाउ ना कहियो ना। ये न को बस तुम कोई ककरो घर ने कुछो सार खोजते अपन भोगते उ। ए अहूँ ला नहीं हबे नहीं आ मम्मी ला है? पूछी तो मम्मियो ला नहीं नहीं, हम लगबै छी जोगार, देखियौ ने, अहाँ टेंशन नहीं लू ना। रुको कनी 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 5 मिनट फोन राखू तऽ। हाँ हाँ 5 मिनट के बात कर छी, लू। केना के चोर जी का पजरा में बैठ रहल रे? नहीं, चोर नहीं छी हम, थाए हैं। हाँ मालूम है हमरा दिया, तू कथी छै जबो। कहलियो भैया। भैया कोन काम हो रे? काम छलैया बहुते इमरजेंसी भैया, गोर लगै छो, हम दऽ देबै। हम सबके पैसा नहीं दै छियै बारो। सबके नहीं दै छ तऽ हम सब थोड़ी न छियै, तोर भाइये छियो ना। वो भाई ताई हम नहीं बुझै छियै पैसा के मामला में। तऽ कथीके मामलामे बुझै छह? कुछो के मामला में नहीं, हम तोरा सन सन आदमी के पैसा नहीं दै छियै, एकेटा बात। ओ भैया, हे गोर लगै छियौ, हमरा 15,000 के जरूरी, तू 10,000 दऽ देबा तऽ भऽ जेतै। तू जे कहबा हम से गिरवी में धऽ देबो। गिरवी में? हाँ। हम गिरवी उरवी नहीं लै छियै, लेकिन एकटा बात रहै। कथी? गर्लफ्रेंड ह? गर्लफ्रेंड? हाँ। हाँ, गर्लफ्रेंड तऽ है, लेकिन ओकरो लए नहीं पैसा। तऽ हम पहिले कथी कहै छी से बात बुझ। हाँ। हम सोन चांदी फलना चिलना ई सब गिरवी नहीं रखै छियै। तऽ अगर तोरा जरूरी हो। जरूरी तब ने कहै छियौ। हाँ, तऽ तू अपना गर्लफ्रेंड के हमरा लग धरौती राखि दही, बुझलियै? आ तकर बाद हम तोरा पैसा देबो। मंजूर हो तो बोल, आ नहीं मंजूर हो तो नहीं बोल। वही दुआरे बियाह नहीं केने छियै, पैसा है अपना ला, लेकिन जकरा और के गर्लफ्रेंड रहल ओकरा मात्रे पैसा दै छै। हो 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 दीपक भैया, केना तू बजै छ? हो, ओकरा जरूरत हम बियाह दान करबे हो। अच्छा, एहिसँ पहिले तऽ तोरा गर्लफ्रेंड रह, लेकिन हमरा मालूम भेल तू ओकरा केना छोड़लही से। चिंता हो तो जो जो, नहीं देबो हम तोरा पैसा। हम तऽ एक दिन के धरौटी के बात मात्रे करे रहे छियौ। ओना तू अपन सोचि ले, ओना पैसा नहीं मिलऽ वाला। सर के नियत तऽ केहनो नहीं है। एके दिन के तो बात है, पैसा के तो हमरा चाही किसी भी हालत में। ओ जाइ छियौ हम। हो हो, तो सुना ना। हाँ। तो सेफ्टी से रखने रहो ने बढ़िया लेखा। हम ओ अथी हो तिजोरी में बंद कऽ के रखबो ओकरा, भेलो कि नहि? हाय मर्दे, तिजोरी में केना बंद करबो, मरिए जती उ। तिजोरी के मतलब भेलै रूम में अच्छा खासा सुविधा से रखबै, बुझलियै? हाँ, सेहे मतलब कनिका हिसाब से। कथी हिसाब से रे? सेहे मतलब कनिका निमन से रखिया भावो लेखा। एक थप्पड़ मारबो कि नहि? रिश्ता नहि जोड़ हमरा से, बुझली कि नहि? अच्छा, पैसा चल ना दिहा। आय। अच्छा, होते चल। चल चल जल्दी चल ना। तोरा सन सन छाड़ा फटो आ हमरा सन सन पैसा वाला ऐश करबो। आब ना कहलियै मम्मी। हाँ मेहमान। कहूँ टाइम लागि जेतै, कहूँ कथी टाइम तऽ लगबे करतै, तऽ कहलियै आइ नहि आयब, काल्हि भोरे भोरे चलि आयब 8 बजे, खाना हिले खा के हम अपन घरे जब। नहीं कोनो बात, काल्हिो नहीं आयल होते कि नहीं? हाँ। तो परसुए आयब, कैले कि अच्छा, आब होते। तऽ अहाँके अपन आदमी है ना। होते होते, कहलियै गेट तेट साँझे में बंद कऽ लेब। होते होते मेहमान, कैले चिंता करै छियै, कोई नहीं एतै। तऽ हमसब जाउ। होते होते जाओ। चलो। जबे जबे। जाइ छी माय, सबेरे जो, बना। बढ़िया से जइहा, बढ़िया से घूमि फिर के आबिह, बुझले कि नहीं? अपन अखनिए घूमि फिर लै छै, बियाह शादी हेतै तऽ चटे हेतै घूमल जाय, नहीं होते साउस कहूँ घूमै फिरै लए नहीं जाय देतै। भन अखनिए सब शौक सेहनता पूरा कऽ ले। आउ। बाबू कतऽ लऽ गेलियै हमरा? आइ अपना सबके अही में रहे के है, आ राति में जे एनी ओनी होते चलब ने फिल्म सिलिम देख। ई रूम हमरा अजीब टाइप के नहीं लगैया। अजीब लगैया? हाँ। एहिके मतलब हम अहाँके हमरा पर विश्वास नहीं है? बाबू, विश्वास के बात नहीं है, अहाँ ओते विश्वास है ना, अहाँ कतौ राखि देबै ने तऽ हम रहि जेबै। तब के लिए एहन बात बजले? कहू तऽ अहाँ टेंशन नहीं लू, अइयो फुल व्यवस्था है, सब चीज ठीक है। हेतै, चलू। हाँ तऽ से है, कुछो जे सोच ली तब बढ़िया बात नहीं। चलो। 15 कहने छलियै। 10 छलियै, कहलियै तऽ दऽ ने, 15 दऽ देबो। अब 15 15 नहि। कते? देखलियौ ने। हाँ। तऽ 10 हमरा आओर दै के मन। 25। 25 ले, 25 ले। अखनी नहीं अभी, एके बेर काल्हि भोर में 8 बजे में अभी। अल्लाह ने, काल्हि हम साँझ में 8 बजे अबै छियै। तऽ होते। काल्हि होते। 5 बढ़ा दिअ। हाँ, तऽ काल्हि 5 दऽ देबो। होते। बुझलियै? जान चल ला भैया, चलै छियै आइ। एहने एहने तू दोसरो तेसरो एहने। हाँ। हमरा रूम में धऽ देलकै या अपने कतऽ चलि गेली? हमरा तऽ अजीब लगैया, केना केना बुझाइया। हमरो जेहा सेहो सोचाइ लगैया, दिमाग में होते नाश्ता आना गेल कहूँ। अहाँ अहाँ के छियै के केला लिए हमरा रूम में? के छियै? हाँ। हम आइ के लेल अहाँके सब कुछ छी। देखियौ डार्लिंग, नहि डराउ ना। अहाँ रूम में केला लिए? अर्जुन कहाँ है के? अर्जुन आब नहि आयत, आइ हमही छियै अर्जुन से बुझू। ए, अहाँ कथी सब बजै छी? अहाँके दिमाग नहि हवा से ना बजै छी जे हो से हो। दिमाग के बात नहीं कर, बुझली कि नहीं? 25,000 गन लियो तब आइ के लागी तोरा किन लियो। 25,000 ने? हाँ। अहाँ कथी बजै छी? हमर लवर यार हमरा मेला घुमबऽ लागी। मेला घुमबै लए नहि, ओकरा पैसा के छलो जरूरी। 25,000 गन लियो ओकरा, आइ के लागी तू हमर से उकाय ले तो, बुझली कि नहीं? चल जे कहै छु से बात मान, बुझली कि नहीं? हम नहीं मानबै बात, हम जाई। कतऽ जेबी? जो तऽ चल चल बैठ। ए उ हमरा बेच लेलकै नै? हाँ। तऽ कोनो बात नहि, ठीके बेच लेलकै तऽ आब हमरा अहीं सन सन पैसा वाला चाही आ भेटो गेलै। हाँ तऽ आब एलै लाइन पर आ एहने अहाँ खुश रहू आ हम कनिका मूड बना कऽ अबै छी। होते जाओ। केक पैक भऽ गेल। मायके फोन करै छी, एकरा पर हम ओते विश्वास केने छलियै एहन कभी। हेलो माय, देखी ना हमरा अर्जुन कतने होटल ले आनि कऽ बेच देलकौ, हमरा लऽ चलैया से हमरा नहि नीक लगैया, जल्दी आ जल्दी होतै ले। हमर बेटी कतऽ जाकऽ फँसि गेलै, ककरा कहियै? ये रूपचंद बुआ, ये रूपचंद बुआ, लवली कनिया, लवली कनिया, कथी भेल? कथी भेल या ये रूपचंद बुआ? जा अबै छी, कथी भेल? हमर बेटी बड फसान में फंसि गेलै। फसान? कथी? बड टेंशन भऽ गेलै हमरा। कतऽ कथी भेल? ये कहै छलै कोन दुन होटल में छियै, माय गे हमरा बचा ले बचा ले कहैत रहे, कोन छलियै? आ ये दीदी, आ उ जे छाड़ा छलै सेकरे जरे गेल होत ना, तो ओकरा कही ना लऽ के आबा। आए आए कनिया, उ छोरा जे साथ में रहतियै तऽ हमर बेटी थोड़ी कान के फोन करतियै। एकटा बात कहू, आ कोन नंबर से फोन केने है? हाँ हाँ। कोन नंबर से फोन केने? केकरा मोबाइल में केने छल? हमर मोबाइल में। ए अहाँ के मोबाइल में फोन केने है? हाँ हाँ। चल हम एना तऽ पहिले कहै छलियै कि उ छड़ा फ्रॉड है, उ साथ नहीं देते, तऽ दीदी के हमरा बात पर विश्वास है। ए, अभी उ बात सब नहीं कर रखी। चलू चलू अखन तो ओकरा लोकेशन ट्रैक क के कोन होटल में नहीं है बेसी लोग के जानकारी दू। आ चलू तो हम पता लगा हमहूँ चलू, आय हमहूँ चलू चल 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 चल, तू नहीं जो, तू नहीं जो, तू घरी रह जो, घरी रह जो। जाओ सप्तरी वाली दीदी के हम कहै छलियै एक दिन भोगऽ पड़त, भगवान करे ओकर बेटी नीके ना से रहे। तोरा पैसा है हमरा लग तऽ पैसे वाला ऐश कर दे ने। अखनी के छड़ा सब लग पैसा रहल नहीं है आ छोरी पटा लेलक, पटो बड़ा बड़ सुंदर है, अब सब मजा ले लेते हैं। हे के ई ई ई ई होटल के करे? होटल नहीं है, हमार घर है, घरे के होटल बना के रखने छी। सप्तरी वाली, सप्तरी वाली। है गति सप्तरी वाली जा। क्यों? आई आई घर में, हाँ। आई घर में एगो लड़की है। ए घर में कोनो लड़की तड़की नहीं। खुलू ना, खुलू ना। आ उ हमर बेटी है। खुलू ना। है है ए हमरा आई जो लोकेशन ट्रैक के लिए हम आई घर में एगो लड़की पीड़ित है, आई घर में के रखने, के रखने है घर में? कोई नहीं रखने, चुपचाप कह जे चल जोइले सा, नहीं तो बर मार लगतो। ए कते दारू पीने बाप। ए जोना। ए लुका भैया तोरा कुछ नहीं कहबो, कुछ या दे तो या। ए ए लड़की के नहीं ल जा सके छै, 25,000 रुपया गन्ने छी तब एकरा किन लिए या। 25,000? के हाँ। के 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 केकरा गन्ने छ? एकटा करीकबा छोरा। हाँ। हमरा से 25 लेलकै या, हाँ। हम 25 देलियै आइ राति के, आइ आइ 24 घंटा के लागी हमरा से बेच देलकै। हे भैया, हे गोर लगे छै, एकर बेटी है, हे उ छाड़ा छले लफुआ छले, भैया गोर लगे छै। तोरा 25,000 लेने है, तोरा हम 25,000 कुछो मंगा नहीं दै जाने, छी। हम कुछो नहीं जाने छे, 24 घंटा रहते पैसा सैंत जेते, बात खत्म। ए एक के थप्पड़ मारब ने सार मुहे टेर कर दे। 25,000 रुपया तोरा दै छै, सोहर दे मुहे रखला। ई ई को आदमी खराब है, हैं? हे बुआ, ई हे। बढ़िया घर के लोग है। गोर लगे छियै, गोर लगे छियै। तो से तो ओइ छाड़ा के कहबै तू सब ने। भैया गलती भऽ गेल, नहि कहै छियै, उ गलती छोड़ा भऽ के गेल। हम जे करबै से करबे करबै, लेकिन अहाँके 25,000 हम ने ये रूपचंद बुआ, चलू हम दै छी अहाँके। कूद, कूद। हम अहाँके दै छी। 25,000 दै छियै 25,000। दै छी। 25। लऽ के आयल छी तू? लोकनी आयल छी। नहि लऽ के आयल छियै? अच्छा, रुकू। हमरा पैसा पैसा चाही। रुका हे, चल क्यू आर दा, क्यू आर। हाँ, क्यू आर। हाँ हाँ। लाबो लाबो, पैसा दऽ दै छियै हम, अपना में से दऽ दै छियै, हमरा दऽ देब। होते होते दऽ देब। लाबो। ले। बाजार खसबा केहन भऽ गेलै। लाब यार, देख गेला, हमर रूपचंद नाम ह। देख। हाँ। हम कोनो फ्री में नहीं छलियो रखने, हम गनने छली तऽ रखने छली। आ भैया, मारपीट तऽ निकल बौआ के ने? मारपीट कुछो नहीं केने छै, जस्ट ई एके घंटा के बात है। सुनू तक नहीं छै अहाँ। हाँ, जो जो जो, भीड़ नहीं लगा तू। ठीक है, जाइ छी भैया, जाइ छी। बौआ, केना विश्वास? अहाँके तऽ दिमागे नहीं है। हैं, लोग बियाह शादी के लागी लड़का के देखलक, लड़का केहन है, ओकर खर खानदान देखलक हैं, आ अहाँ तऽ पूरा आँखि मुनि के विश्वास कऽ लेने छीली। ये बौआ, हम ओते नहि बुझ सकलियै। सब दिन हमरा लग मासूमे बनि कऽ रहलै, ताहि खातिर नहि चिन्ह सकलियै। देखू, अखनी मासूमे बनि कऽ लोग डसे है, बुझलियै ने? दुनिया भलाई के नहीं रह गेल है, हम कहि दै छी अहाँके। आ ओते लोग पर आँखि बंद कऽ के विश्वास नहीं करू। बेटी है तऽ कतौ ने कतौ नीक घर बर भेटबे करत, बुझलियै ने? ये बौआ, हम बुझै छियै, लेकिन लेकिन हमर बेटियो के गलती है ना। हमर बेटी कहलकै जे लड़का निमन है, तब ने हम विश्वास केली। आइ काल्हि के लड़कियो सब के ये है ना। तऽ मतार केहन छी से विश्वास कर ले चल ना, दू थप्पड़ गाल में देती आ सीधे मुंह उल्टा देती। अखनी की हाल होते? कोन बाप होती अखनी बचबो? हम पढ़ल लिखल छी तब ने लोकेशन ट्रैक कऽ कखनी पता लगा के अहाँके बेटी के हम बाहर के लिए है, नहीं तखनी कतक जीत बेटी? आ कोन जमाई अहाँके, कोन सार है जमाई, कहाँ कोई अहाँके देखू तऽ। क्या ने गेलियै, आइ काल्हि के लड़की सब कहले लड़का पर चट सिन विश्वास कऽ ले, से न जानि सकै चाहे छै। छोड़ी को खूब के थुरबै हम, देखियौ। अहाँ सन सन मतार रहते ना तऽ बेटी फंसबे करते, बिगड़बे करते। बच्चा है, गलती करते, गार्जियन के काम कथी? हट कर डांट कर रखना है कि जे बेटी कहते वही पर उड़ जाना है? तो वह उहे दिन देखऽ पड़त सर, नहीं बुझबे तऽ एहने दिन देखऽ पड़तौ। साल तऽ हमर के कामे हो गया, अही पैसा से ऐश करेंगे और लड़की भी दूसरा पटा रे लेंगे। रे रे, अरे सार रे, दिया दिया थप्पड़ सार तोरा है। तू कोनो लड़की से प्यार करे छी आ सार बेचे छी? दिया दियो सर, दियो सर, दियो दियो, अखनी दियो। है, तोरा नहीं हो औकात तो सार नहीं फंसबही लड़की के। ओ कथी के औकात नहीं हो? हैं? हम पूछै छियो, ई सब सार बेटी सबके हम कह दिए ठीका लऽ कऽ बैठल छियौ? सार बेटी सबके कह दिए हम बियाह जे कऽ लेबै सबसे तऽ कह दे बाउ घर से हम खियेबै। ए, तोरा ला फंसब अपने से। तऽ कोनो हम जानि कऽ फंसबै छियै? नहीं। फंसबी, हम फंसा लै छियै। आ ओही वृद्धि केहना के कमा लै छियै। ए, से कारबार हो तोहर? तऽ तू एना नहीं मानबे सार। चल, तोरा पुलिसे से पहिले पकड़ा दी, नहीं तो तू सार कते के बेटी के बिगाड़ देबी तू। तऽ सुन ने भैया। कथी? ओ हमर ससुरारे है, कनिका हम इज्जते से जाइ छी, तऽ ई छोड़ि देबो तैयो हम जाइबो। पुलिस तोर ससुरार है? पुलिस नहि, हमर जेले ससुरार। जे जाइते रहै छी, निकलते रहै छी, बुझलह? ए, से बात। रे रे रे, एहि सार के कथी हम पकड़ीगा? हमरा तऽ समाज के चली बेटी के बुझ के चाहिए ई बात कि एहन एहन सार गुंडा चोर अफंगा के साथ में केना ओकर अपन दिल फंसा ले, लगा ले, कि जाने के लिए कोन प्यार मोहब्बत करी। अखनी हम तऽ ई बात बुझै छियै, 18 16 17 बरिस के लड़की सब रहिए, बचपना एज रहे, नहीं बुझे, ओते सुधि बुद्धि नहीं है, लेकिन गार्जियन के तऽ बुझबाक चाही, गार्जियन के तऽ हाटन डाटन में रखबाक चाही ना। हम सब कोई के, हम ई बात केकरो दोसर के नहीं कहै छी, ई वीडियो देखऽ वाला सब कोई के कहै छी हाथ जोड़ के। एहि वीडियो के हम सब खेल के कूद के बनेली, जेहन बनेली, अहाँ सबके इहे बुझाबऽ चाहलियै कि एके बार केकरो पर आँखि बंद कऽ के विश्वास करबाक नहि चाही। जे ई दुनिया में देखाय है ओ है नहीं, आ जे है ओ देखाय नहीं। बस एते कहै छी, अहाँ सब तऽ बुझि जेबै अपने। जी धन्यवाद। वीडियो के लाइक सब्सक्राइब कऽ कऽ जल्दी बेसी से बेसी सब्सक्राइबर बढ़ाबऽ ने। तू सब लेट कर दै छ। 1 मिलियन सब्सक्राइबर हमर के कहिया पुगतै? जल्दी कर। धन्यवाद सब कोई के।